अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ खरनाके कथा लऽ कऽ। देखू, खरना करै छी तऽ खढ़पर बैसि कऽ खरना जरूर करब। कतहुसँ एकटा खढ़ लऽ आयब, नहि तऽ खढ़के कुशके चटाइ खढ़पर बैसि कऽ खरना जरूर करब। तऽ अपने सब लगमे खरनाके कथा लऽ कऽ एलहुँ हँ, से सुनब आ लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। बिसरि जाइ छी से नहि कहऽके बिसरब। आर सुनू, अपने सब लगमे खरनाके कथा लऽ कऽ एलहुँ हँ। एकटा गाँवमे एकटा ब्राह्मणी रहथिन। ब्राह्मणी बड्ड गरीब रहथिन। ब्राह्मणीके पास किछु नहि रहनि। इहे छठि मैयाके व्रतके टाइम अयलै। छठि मैयाके व्रत एहन छनि जे सभसँ पहिले महाभारत कालमे जे छथिन से कुन्ती आराधना कयने रहथिन सूर्यके। तकर बाद माता जानकी केलखिन। तकर बाद जे छथिन द्वापरमे से सत्यदाजी नामके एकटा बनिआ रहथिन, से केलखिन द्वापर युगमे। द्वापरमे जे कहै छी कि जे जहाँ राजा भेलखिन द्वारिकाके, ताहिठाम सत्रादित नामके एकटा बनिआ रहै, से सूर्यके आराधना कऽ कऽ छठि केलखिन। तकर बाद साम्ब सेहो केलखिन, कृष्णके पोता। तऽ ई छठिके तऽ एतेक महत्व छै जे की कहू, एहि व्रतके बहुत महत्व छै। षष्ठी देवीके सेहो पूजा होइए आ सूर्यके सेहो पूजा होइ छनि, बुझलियै? तऽ ब्राह्मणी रहथिन, बहुत गरीब रहथिन। सभ लोक कहै, व्रत छै छठिके, व्रत छै छठिके, व्रत छै। खरना दिन रहै, सभके घरे घरे खीर बनै, तकर बाद भुसबाके चाउर पिसाइ, मारे गमकै मारे होइत। धियापुता हुनकर 2टा 3टा रहनि, से कहथिन। आ ब्राह्मण कतहु चलि गेल रहथिन भिक्षा माँगऽके लेल। गे माय, सभ जगह भुसबा बनै छै, खीर बनै छै, अपना कखन बनेबही? हुनका आटे नहि रहनि किछु, कथहु नहि आँट रहनि। कनिटाके बाड़ी रहनि, ओहि बाड़ीमे सरिसोके साग रहथिन केने। ओ आब धियापुता कहिते कहिते सुति रहलै। आब ओ बहुत दुखी रहथिन, बड्ड कनथिन, बड्ड कनथिन। छठि मैयाके, राणा माइके, सूर्यदेवके आराधना कऽ कऽ सरिसोके साग अनलखिन बाड़ीमे सँ, काटि लेलखिन, ओकरा धो देलखिन नीकसँ आ चूल्हिपर चढ़ा कऽ रान्हि लेलखिन। तेल मसाला चाहे घी रहबे नहि करनि ओकरा, मसालाके तऽ एहिमे कोनो बाते नहि रहै, घिओ नहि रहनि। ओहिना भूजि लेलखिन। भूजि कऽ छओ ठाम नैवेद्य धऽ देलखिन, षष्ठी देवीके गोर लागि लेलखिन। भावनाके दीप आ तेल जे कहै छै बाती, से जरेलखिन नोर खसा कऽ। अपने ओहीमे सँ एतेक साग लऽ कऽ खरना कऽ लेलखिन आ कठौत लऽ कऽ झाँपि देलखिन। ओहि सागके रान्हि कऽ बना कऽ नैवेद्य धऽ कऽ अपने ओहि सागे लऽ कऽ खरना कऽ लेलखिन आ खढ़पर बैसि कऽ साग लऽ कऽ खरना कऽ लेलखिन। छठि मैयाके कहलखिन, हे माता, हमरा पास किछु नहि देने छी, खरना तऽ हम कऽ लेली, काल्हि पाबनि कोना हैत से अहाँ जानू। छओ ठाम नैवेद्य धऽ कऽ खरना कऽ कऽ झाँपि देलखिन। भोरमे धियापुता उठलनि, गे माय, खीर दे ने, खीर दे ने, नैवेद्य पड़लौ, खीर दे ने, खीर दे ने। आब ओ धियापुताके की कहथुन, बड़ा कनथिन, बड़ा कनथिन। लेकिन छठि मायके बात रहनि, बड्ड कनथिन, बड्ड कनथिन। कहलखिन, बौआ रौ, से जो ने, कठौत तरमे झाँपल छौ। जहने कठौतके उघारलक, कठौत तरमे तऽ बाप रे, डग डग जे ओ सरिसोके सागके नैवेद्य देने रहथिन से छठि मैयाके कृपासँ, सूर्यदेवके कृपासँ ओ सभ जेहन सूर्यके समान सोना, सभटा सोना डग डग भऽ गेलखिन। आब माँके कहऽ गेलखिन, गे माँ, ओ तऽ ओ पियर छै, डर लगैए, डग डग छै, ओ खीर नहि छै। कहलखिन, जो ने, खीर छै। आब माँ तऽ कहथिन सरिसोके साग छै। आब ओसभ की कहू? नहि गे माँ, चल ने तो, देखही ने गे माँ। तैयो ओ नहि जाथिन। कहथिन, जो ने, ले गऽ ने। कथी कहियै हम धियापुताके? जो ने, ले गऽ ने। छठि मैयाके कृपा रहनि। कहलखिन, चल ने, चल ने, देखही ने। गेलै, देखलखिन तऽ हुनकर जी जे छनि से एनाकऽ दाँत तरमे कटा गेलनि जे माता छठि की केलखिन हँ, सभटा सुवर्ण भऽ गेलनि। आब तऽ बड्ड खुश भऽ गेलखिन। धियापुताके कहलखिन कि जे आब तोरा सबके छठि मैया, राणा माइ, सूर्य देवता तोरा सबपर सहाय भेलखुन हँ। देखहिन जे ईसब आब ओहिमे सँ की केलखिन। आब कहनहि रहथिन जे हमरा तऽ कोनो आइ उपाय नहि अइ जे काल्हि पाबनि की करब, से ओहीमे सँ एतेक टुकड़ा तोड़ि कऽ देलखिन हँ। आर हुनकर पति सेहो चलि एलखिन हँ, पतिके देलखिन हँ सभटा। एकटा टुकड़ा तोड़ि कऽ ओहिके बेचि कऽ आ तखन देखियौ सभटा छठि मैयाके ओरियान कऽ लेलखिन। धियापुताके नव नव वस्त्र दऽ देलखिन, कपड़ा दऽ देलखिन, अपनो साड़ी कपड़ा लेलखिन। जतेक छठिके ओरियान होइ छै से मिनट सेकेण्डमे हुनका भऽ गेलनि छठिके ओरियान। देखियौ, कहै छथिन भगवान दै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छथिन, तऽ विश्वास करबै। आ दुःख सुख तऽ जीवनके लागल छै। आइ दुःख छै तऽ सुख छै, सुख छै तऽ दुःख छै, राति होइ छै तऽ दिन जरूर होइ छै। ई नियमे छै जीवनके, ओहि लए कोनो चिन्तित होबऽके जरूरत नहि छै। जेहन देलखिन एहिबेर तेहने करबनि, आन बेर आओर देथिन तऽ आओर करबनि। हुनकर व्रत देखियौ, छठि मैयाके विधि विधान जे कोना मिनट सेकेण्ड पलक नहि लगलनि, आ हुनका देखियौ जे सभ चीज ओरियान भऽ गेलनि, सोने सुवर्ण भऽ गेलनि, धनवान भऽ गेलखिन। ई माता छठिके कृपा रहनि, माँ सूर्य देवताके कृपा रहनि जे देखै छियै धने धनवान कऽ देलखिन। ओहि लए कऽ ओ छठि कयलथि, पूजा कयलथि, पाठ कयलथि, बड़ा खुश भेलथि, दुनिआँके प्रचार कयलथि जे हमरा छठि मैया जेना कयलथि हँ तहिना सभके छठि मैया करथुन। ताहि दिनसँ सरिसोके साग होबऽ लागल खरना करऽके लेल, जे खरना जे करब, खरनामे अनूना सरिसोके साग आ चाउरके रोटी, रोटी बना कऽ लोक तहियासँ सरिसोके सागके जे खरनामे लोक करऽ लागल हँ। तऽ एहि वीडियोमे तऽ इएह अइ, एहि छठिके कथा अइ, खरनाके कथा। ई कथा खरनाके टाइममे जहन खरना करऽ लए बैसब, चाहे नैवेद्य देबऽला, ई कथा जरूर सुनि लेब। एहि कथा सुनलासँ सूर्यदेव छठि मैया प्रसन्न होइ छथिन जे हमर गुणगान कऽ रहल अइ, जे हम केली हँ तकर गुणगान कऽ रहल अइ। तऽ ई कथा जरूर सुनि लेब, अवश्य सुनि लेब। जे पानिओमे ठाढ़ होइ छी सेहो, जे व्रत करै छी सेहो, जे नहि करै छी सेहो, तिनका सभके कहै छियनि ई कथा जरूर सुनि लेब। अपने सभ लगमे तऽ हमरा तऽ जे अबैए से अपने सभके कहै छी, गलती सही सब हैत तऽ क्षमा मङ्गै छी। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।